इम्हर बैगनी बनि रहल छै ने, ये बैगनी कहियो कि बैगन के तरुआ कहियो, बात एके भेलै। देखै छियै इम्हर गैस चूल्हा पर छै, चुल्हि कहियो चूल्हा ने कहियो गैस के नहि छियै। टूटा नहि कोटा बनबा बनबा। अखन तक गर्मे छै, धुइयां निकलि रहल छै। ए बैगनो के सब्जी में 11 बजि गेल छै, पेट में धधरा दए रहल यऽ हमरा। तोरे टान सबके सबके आब बैसलहुँ ई सब बच्चा खूब परसले यऽ। देखी बैगनी छियै सबसे फेवरेट चीज हमर, बुझलियै? ठंडा गेलै यार, 12 बजि रहल छै, बड़ बढ़िआँ लगतै। आब देखू सबके मुँह कनिटा मुखरा। काल्हि रहियै भोज, राति 12 बजि गेलै तऽ आइ भए गेलै दोसर दिन भेज छियै भोज, दोसर दिन खा रहल छी। देखियौ पहिल बैच बैस रहल छै। जाड़के मौसम छी, जानते छी अहाँ सब, ठंड ओहिमे विशेष बढ़ि गेल छै आ ओहिमे बरखीके भोज छी। आइसँ हमर गाँवमे भोज शुरू भऽ गेलै, बुझलियै? एम्हर देखियौ, एम्हर तैयारी सब भऽ रहलैए। भात छै, भात इम्हर भऽ गेल अहाँके सकरौरी, इम्हर सब्जी सबके डालि रहल छै जेकि परसैमे सहूलियत हो, बुझलियै? इम्हर सलाद छै, बड़ी छै एकरामे। इधर देखै छियै अथीवला, ओकरामे आलू बैगन छै। एक नम्बर छै। की भेलै? बैगन वाला ओ छियै, ओकरामे दालि छै, दालि दै दालि, आलू बैगन बड़ी गाँव के भोज पाट, आलू कोबी चटनी, नून मरचाइ दालि। एम्हर लोक सब बुझलियै बनल यौ ब्लॉगमे देखै छियै। उम्हर बैगनी सब छै, उम्हर पापड़। देखियौ उम्हर पत्री गिलास परसा गेलैए, उम्हर परसा रहल छै, बुझलियै? पहले भात के ठिकाने में सलाद दिया। देखिए सब्जी परसा गेलै, शुरू हो गेलै भोजन। हम कनिटा परसै रही, ताहि खातिर ब्लॉग नहि बना सकलियै। अभी शुरू कर दियै। परसा रहल छै, बड़ी चलि रहल है। देखियौ एकदम हाथ से सोसका सोसका, जे कि टूटि नहि जाइ छै। करछुल से केने छै तऽ गुजारै छै, टूटि जाइ छै बड़ी सब, तऽ हाथ से निकालै छै कि सोसका सोसका निकले, बुझलियै? आराम से एकदम। देखियौ बाबा सबके, देखियौ, देखै छियै एते प्रेम से भोजन एकदम पलथी मारि के नीचा में बैसा के कतऽ खुआयल जायत। ई मिथिला के अलावा कतौ नहि सम्भव छै, बुझलियै? कि मिथिले टा मे सम्भव छै। देखियौ ई पहिल बैच छियै। उम्हर काका सब एकदम गप सक्का चलि रहल छै आ बरंडो पर कुछ लोक सब बैठल छथिन, देखै छियै? इम्हरो गप सप एकदम पूरा लम्बा चौड़ा एकदम। भोज होइ छै तऽ खाली खाने टा नहि जाइ छै, भोजने टा नहि होइ छै, गपो सप होइ छै, बुझलियै? कि देखियौ आबि गेलै सकरौरी, देखै छियै एकदम पूरा। अभी सकरौरी वाला भोजमे सकरौरी पर रहै छै, रसगुल्ला वाला भोजमे रसगुल्ला पर रहै छै एकदम पूरा, बुझलियै? कि जोर बुझै छियै ने, एकरा सबके छै एकदम पूरा जोर दे राखै छै। आ माछ मासुके भोजमे माछ मासु। अभी फिलहाल सकरौरीके भोज छै। आर्यनके देखियौ। खाय पे ध्यान दे, वीडियो में ताकै छी रे। एकदम पत्ता पे ध्यान दे, जे भेटलो यो खो, बुझली? इम्हर हिनका सबके देख लियौ, कका सबके पूरा एकदम गप सरक्का हंसी मजाक चल रहल छै। एकर कोनो वर्णने नहि छै हंसी मजाक, बुझलियै? एते मजा आबै छै भोज खेलामे। भोज खाइसँ बेसी आबै छै तऽ रहैमे, बुझलियै? कि खायके जायमे मजा नहि आबै छै। तऽ बैगनी बनि रहल छै ने, ये बैगनी कहियो कि बैगनके तरुआ कहियो, बात एके भेलै। देखै छियै इम्हर गैस चूल्हा पर छै, चुल्हि कहियो चूल्हा ने कहियो गैस के नहि छियै, लकड़ी वाला छै जलावन के। बैगन छै आ बैगन के बेसन में मिला के एकदम देखै छियै ने, चारू बगल मिला मिला के जे कि पूरा लागि जाय, ओकरा दए रहल छै अथीमे जे कि तरल जाय एकदम पूरा, तब एकदम करकर होइ छै। देखै छियै एहने होइ छै करकर, ओ जे खायमे बेजोड़ लागत। हमर सबसँ फेवरेट चीज छियै। इम्हर देखियौ भोजन चलि रहल छै, देख रहल छियै? टूटा नहि कोटा बनबा बनबा। अखन तक गर्मे छै, धुइयां निकलि रहल छै। ए बैगनो के सब्जी में हल्का वएह अपने आबी सबके। स्थिति में नहि छियौ, हम किछु नहि बाजबै, खाली वीडियो बनेबै। के छियै? बैसन तऽ बैस जाउ तऽ। हाँ हाँ, बैस जा बगल में। आब कोन छन अपने सब छियै जे सबसँ सब बैठ जा। मतलब परसैत परसैत एते टाइम भए गेलै, अभी 11 बजि रहल छै, आब खाइ लए बैसलियै। देखियौ हमसब पीछा में कोइन छै, हमी सब बैठल हम 3 बैग और लाइट के बगल में बैठल छी कि वीडियो नीक से बना, खाय पर जोर नहि। आ दुए गिला चल बढ़िया छै, बढ़िया छै, हमरा कोई दिक्कत नहि। चलू देखबै छी आब खाइ लए बैसलियै। बहुत देर के बाद भूख तऽ एहन लागि गेलै, चर्चा नहि छै। 11:30 बजि रहल छै, पूरा बढ़िआँ से खेबै, ठीक छै? देखबै छी पूरा ब्लॉग ब्लॉग बनल रहियौ। चलू 11 बजि गेल छै, पेट में धधरा दए रहल यऽ हमरा। तोरे टान सबके सबके आब बैसलहुँ सब बच्चा खूब परसले यऽ। एहन तऽ गर्मी देलकै सटेम छै सबटा, देखै छियै हमरा एहन टकला आदमी के परसला के बाद पसीना एते आबै छै, गर्मी लगै छै बहुत जोर से पेट में। अरे पानि तानि पड़त नहि रे, भूख लागि गेलै हमरा जोर से यार। हाँ हाँ ए उधर से लाइट के रिफ्लेक्शन होइ छै, दालि दए रहल छै। उगलै बहुत दिन के बाद उगलै, नुका जाइ छै परसै के नाम पर। एक नंबर कोयरा बारीक छै, बुझलियै? अंते पानि निकल। हम स्त्रीगण में नहि परसै छी। तो पुरुषो में कहाँ परसलियै? अहाँ स्त्रीगण में नहि परसै छियै से लागै छै कते स्मार्ट रहै, स्त्रीगण में नहि परसै छै। ओकर एते दालि भात पर कोई जरूरी नहि छै। चलू आब भूख लागलै हमरा, कंट्रोल नहि, भूख बहुत जोर से लागि गेलै। घियो हलवा घी ककरा लेतौ? हाँ? सब्जी सब ककरा ले आबि रहल सब्जी नहि खाइ छियै? छे सब्जी सब्जी खाइते नहि छियै। चलू शुरू करै छियै, भूख बहुत जोर से लागि गेलै। नहि सब्जी तब्जी के इंतजार में नहि, ई बैच के अभी तक गरम छै भात, महादेव के लाख लाख शुगर छै, ठंडी में ठंडा जेतै। आहा घियो नहि तऽ रुकतियै यौ, मरि जेबै आ मरि जेबै आ। बाप रे बाप। चलो आब खाइ छियै। बैगन छै, आराम से है, दही दहो, दही हो, बीत कर हो, ले ले, दही दे। बेसी नहि कनिटा कनिटा दही। सब्जी छौ एकेटा छौ। दऽ दऽ दऽ, बस बहुत बहुत धन्यवाद। अरे बाप रे बाप, सब्जी तऽ ठंडा आ गेलै रे। हम आब परसन लेबै तऽ सब कही चालू कर। हाँ शुरू कर। हे रे सब्जी सुनि कते ठंडा छै, एक बेर धरती में मिल जेबी, भाते टा गरम छै। चलू अपन भोज में इएह है छै, नहि ब्लॉग बना सकबै अहाँ, नहि खा सकबै नीक से। अंतिम भए जायत 11 बजे तक, तब तक भूखे समाप्त। खाली परसू की गोविंदा खाली परसक बच्चा एलै पूर्णिया से पढ़ि लिख के, छुट्टी में भोज खायल की लगातार 5 दिन भोज छै। नून मरचा नहि नहि नून नून खाली नून पूरा एकदम 5 दिन लगातार, बीच में एक दिन बरातियो जाना छै हमरा। लबान तऽ काल्हि छै, काल्हि भोजो छियै ने काली स्थान में। लबान छियै? हाँ हे पूर्णिया से एलै बिसरि जाइ छियै। बहिन एकटा और दे, एकटा और दे बहिन। बैगनी बैगनी बड नीक लागै छै। देखी बैगनी छियै सबसँ फेवरेट चीज हमर, बुझलियै? ठंडा गेलै 12 बजि रहल छै, बड बढ़िआँ लगतै। आब देखू सबके मुँह कनिटा मुखरा। काल्हि रहियै भोज, राति 12 बजि गेलै तऽ आइ भए गेलै दोसर दिन भेज छियै भोज, दोसर दिन खा रहल छी। केना चुप रहबै तऽ मजा नहि किछु कनि। मरचाइ जे करू या अहाँ जे मरचाइ देलियै, देखियौ उद्घाटनो ने भेलैया। चलै छै। बड़ी आबि गेलै हो, आब शॉर्टकट में घी छै। चल ई बात तऽ सहिए कहलकै, ड्यूज बॉल से कम पावर में हाँ हाँ बढ़िए तऽ खा। बाप रे, सब सुखा बचा के आनै छै जिला के चाटा पर तऽ खाय के लेल। हाँ हाँ, अभी ढेरी लेट छै सगरोड़ी में 2 घंटा बड़ी कना चाखल जाए। बड़ी अखन चाखबै, स्वाद लगेबै। वाह, एक नंबर बड़ी छो। बस घंटा 2 घंटा पहला खेतिए ना तब नीक लगतिए। एक लाख पहले हमरा पे काम सनिया तक। हमरा यादे नहि छै जे अंतिम बेर हम फर्स्ट बैच में कहिया खेला रहियै। कहियो नहि, 5 साल से फर्स्ट बैच में नहि खेलै छियै। का कहता? दै चुनाव नहि, सबसँ पड़े के दोसर तेसर बैच में खेलै छियै। कतौ कतौ भऽ जाय। ढेर नहि बाज सन्नी। मर जा गोसा। स्टोरेज फुल भए गेलै हमर मोबाइल के। बन रहल छै एकर मोबाइल में स्टोरेज फुल भए गेलै। उठू, चलू आब उठा पड़तै आब, बुझलियै? उठैके मोन नहि कर रहल छै लेट से। टोपी पिन्ह।